उपस्थित समस्त अग्रज के हमर प्रणाम। ई कविता एहिमे से बहुत किछु आदमी सुनने हो हैब और पुनः हम वएह कविता पढ़ै छी। कविताक शीर्षक छै विकासक तक्का हेरी में। विकासक तक्का हेरी में। इएह छै ओकर परिचय। ओ छै एहि मुलुक के कुम्हार, चेतनाक सुतल हाहाकार, सब्सिडीक बोदका पिनिहार, ओहि माइजनक बोनिहार। किछु कहियौ अहाँ ओकरा लेल धन्नो सन। ओ कुटि रहल अछि अपन करम, पीस रहल अछि नियतिक चिक्कस, मुँह दूसैत सामाजिक सरोकार के, लुटियंस के, दिल्ली के खादी वाला पैकार के। निमग्न अछि अपना के थोसबा में, गड़ि गेल छै ओकर सेहन्ता अट्टालिकाक नाव में। ओ माथ परक छिट्टा में खेपे खेपे फेकऽ चाहैत छै जिनगीक संताप। ओकरा आब डसैत छैक गेंद आ झुनझुन्ना। जुआ गेल छै खिच्चे में ओकर हाड़ पाजर। ओ बिसरि गेल छै स्कूल। ओकरा नहि उसरैत छैक ककहारा आ खाइक। मुदा अखियास छै ओकरा जोड़बाक मायक दवाइ, बहिनक ओढ़नी, पेठियासँ अनबाक छै मड़ुआ, बाबूक पीनी। ओ सुनैत छै मालिकक रेडियोमे अपना दिया किदन कहाँदन आ फेर कोनो जोगिराक टेरमे चुनबैत छै खैनी, नोसि लैत छैक माहुर, परतारि लैत छैक मोनके आ उघऽ लगैत छैक जिनगी। चिन्हलियै ओकरा? हँ हँ, वएह छै एहि मुलुक के कुम्हार, फज्जैत अभाव ओकर बजार। जँ नहि खदकैत अछि अहाँक खून ओकर आवाक तापसँ तँ गढ़ऽ दियौ ओकरा शूर्पणखा सन सुरेबगर भारत। अहाँ बैसल पीटू थपड़ी, देखैत रहू महाभारत आ करैत रहू मेरा भारत महान विकासक तक्काहेरीमे।